रे पोता छ रे। हाँ बाबा। एम्हर आ, एम्हर आ। अबै छियौ, अबै छियौ। पानि दे ना, पानि दे। अरे बाप रे बाप, छा के कखन कहलियै पानि आनै लए, अखन तक नहि आनलक। कते जोर से प्यास लागल अछि। भरि दिन एम्हर से एम्हर छिछियाइत रहैया, एको बेर हमर बात नहि सुनैया। हैया लिअ पानि ला, डिरियाइ छी जेना मरिए जायब। ओ छौड़ा, हमरा दिसन की तकै छ? पानि पीबऽ के लैए के चलि जेबऽ। बौआ, लोटा राखि देबह कि हम अपने जाऊं? लाबऽ, राखि दै छियै। हे भगवान, लऽ ले बुढ़वा के प्राण, 3 दिन भोजो खायब रसगुल्ला के। Good morning sir. Good morning बौआ, बैसू बैसू। ई सवाल बनल छै ने? हाँ हाँ सर, पूरा सवाल। हाँ हाँ, पूरा बनायल छै। बौआ, एहि कान में की लगेने छियै यौ? सर, ई अहाँके नहि बुझल यऽ? ई एयरफोन लगेने यऽ, गीत सुनैया। मोबाइल देखै छियै जेबीमे छै। हाँ रो, पढ़े बेर में तू गीत सुनै छै? ला मोबाइल, ला कनी मोबाइल ला। हे हे हे, तू कथी लगेने छै कान में रो? तू क्या सर के कहलियै? हमर मोबाइल फोड़ि देलकै ने। हम की करबो? तू चल घर पर, हम चल। चल, ये ये आइए, मैंने गिर आई। सॉरी यो, बचाओ यो, सॉरी यो, सॉरी यो। की भेल? ओए, झगड़ा किया करल रे? हे, हे, छोड़ छोड़ ना, मार किया मार मार, हे, हे, छोड़ ना रे, मार देबै, की करै छी? मारि देबै एकरा, हम काटि देबै टंगारी से। ए ए, किया मारली तू रे? सर, देखै छियै, ई छुआ हमर मोबाइल फोड़बा देलक, मारबै ना? अबे, तोहर मोबाइल हम फोड़ले कि फोड़ल करो? हैं? या अहाँके कहि देलक तब ने अहाँ फोड़लियै। ले टोपी फेर, झगड़ा नहि कर, बुझली? पढ़ नीक से। झगड़ा करै छै पढ़े लाबै, झगड़ा करै रे। सर यौ, सुसु लै करियो जा दियन यौ। की भेला? सुसु कर? सुसु नहि कहै छै बौआ, कहक सीटी बजाब, सीटी, बुझलहक? राख सर, अहाँ मजाक करै छी, सुसु कहते। मजाक नहि करै छियौ रौ, ठीके कहै छियौ। कृष्णा, सही छै ने रौ? हाँ रौ सर, ठीके कहै छी। ठीक है, तऽ हम जाउ सीटी बजबा? हाँ, जा जा जा। हैं, आ घरो पर की कहबक से बुझल छ ने? एकदम कहक सीटिए बजा, बुझलक ने? ठीक छै सर, सब ठाम हम इएह कहबै। जाइ छी सर हम सीटी बजबै लए, बड़ जोर लागल यऽ। लागैया बुढ़वा गेल। अरे, कतऽ छै रे? गिर गेलियै रे, कतऽ छै? की भेल यौ बाबा यौ? की भेल यौ? जिन्दे छियै यौ? ई हमरा भेल मरि गेलियै यौ बाबा। यौ बाबा, उठू ने यौ बाबा। केना गिर गेलियै बाबा? आउ, बैसू बैसू। बा, कनि अथी करू। एहि पर बैसू ने। हाँ, एहि पर बैसू ने, बैसू। आ हम ओछौना कऽ दै छी अहाँके। जल्दी कर, जल्दी। बाप रे बाप, ए भगवान के कृपा से बचि गेलहुँ। जल्दी ओछन कर बुआ, जल्दी कर, चोट बड़ जोर से लागल छै। ई बुढ़वा मरबो नहि केलै, गिरल छलै, मरि जैते बड़ नीक होइते। बुढ़वा भरि दिन हमरा परेशान कऽ दैया, ई कर, ऊ कर, फलना चिलना। ओकर हम नौकर छियै? बुढ़वा मरि जायत, हम निचैन भऽ जायब, भोजो खायब। हैं हैं, जाइ छी आ बुढ़वाके कहि दै छी, बाबा, ओछौना भऽ गेलै, चलू चलू। ताबे अहाँ सब सुतू, हम आबै छी। ठीक छै, ठीक छै, हम जाइ छी। ठीक छै। आ ठंडा छै बड़, सुति रहै छी। आहा। जा दे आब बड़ राति भऽ गेलै। पता ए पता पता था रे बरोबर होता। बाबा यौ बाबा यौ बाबा सीटी बजायब सीटी बजायब। रे एखन तू कतऽ सीटी बजेबही? सब सुतल छै, सब जागि नहि जेतै। बाबा हम सीटी बजायब। है एखन कथी बजेबही सीटी? सब सुतल छै, 12 बजै छै राति। बाबा हम बजायब बजायब हम सीटी बजायब। धुर रे बा, एखन कोइ से भर रहल छै जागि जेतै। नहि यौ बाबा यौ बाबा हम बजायब हम बजायब हम बजायब यौ बाबा। अच्छा सुन, तू बात नहि मान, एगो काज कर, तू चुपे चाप हमरा कान में आबि कऽ सीटी बजा। ठीक छै बाबा। से हेतौ ने? हाँ बाबा हाँ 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 हम बजा दै छी बाबा कानमे। आ घुमू हमर। अरे बहन चल, कथी छियै कथी छियै रे? बुझ डला रो। बाबा हम सीटी बजेलियै। की करा रो ई? बाबा हम सीटी बजेलियै। अरे तोरा आइ सीटी बजा के सीजन बोले? सर ई सिखेलकै हमरा, ट्यूशन पर बतेलकै सुसु नहि कहिहन कहिहन सीटी बजायब सीटी, ताहि दुआरे हम अहाँके कहलहुँ सीटी बजायब। से तू हमरा कहिता ने जे सुसु लागल है, तू कहै छै सीटी बजा सीटी, बुझ देला मकैया। यौ बाबा हम इएह कहै छलहुँ, लेकिन हमरा सर सिखा देलकै सीटी बजै है सीटी बजै है, 5 मिनट नहि सीटी बजै है, ताहि दुआरे हम अहाँके कहलहुँ सीटी बजायब, ताहि दुआरे हम अहाँके कानमे सीटी बजा देलहुँ। बड़ जोर लागल छलै यौ बाबा, एखनो लगले छै, ओहो कानमे कनि बजा दू बाबा। अहाँ जो तात मारि मारबो जे मुतनाइ निकालि देबो। काल्हि खुना हम जाइ छी मसरबा से मिले, ओकरो नाना से अथी भेंट करा देबो। पढ़ायत नहि खाली इएह सब सिखेतै जे मुतनाइ के कोइ जे हम सीटी बजा बान्ह पास मुतनाइ आनै नहि तऽ फेरो कानमे मुति देबो। बाबा अहूँ चलू ने, अन्हार छै बाबा अहूँ चलू ने। गिर जा तो। बाप रे बाप, हटू बाबा हटू, अरे बाप रे बड़ी जोर से लागल छै। चल रे कोन बात से काम कानमे मुतना सीखल देखियौ। चलू इएह सर हमरा सिख इएह छोट छै। हाँ रुक अखनी ओकरा हम नाना से जेता बाप से छोट बना देब। चलू आओ बैसू बैसू ओतऽ बैसू। हम बैसब तेसब ना, एकरा काल्हि की सिखेलियै? एकरा यौ हम कहाँ की सिखेलियै एकरा? सिखेलियै नहि तऽ ओहिना हमरा कानमे बुझि देलक। हाँ? हाँ? कानमे मुँह देलक केना यौ? केना यौ काल्हि एकरा की सिखेलियै? सीटी बजा। ये की केलक से बुझल अछि अहाँके? रातिमे 12 बजे कानमे बुझि देलक। अहाँ कोइ चीज किछो नहि सिखेलियै। अहाँके कानमे मुँह देलक तऽ हमर की गलती यौ? अइयो अहाँके नहि गलती तऽ हमर गलती। रातिमे की केलक से बुझल अछि? ओकरा पेशाब लगलै हन, रातिमे उठल कहैया, बाबा हो बाबा हम सीटी बजा। कहलियै अखन नहि बजा, 12 बजै छै, बुझलही? कहलियै 12 बजै छै, अखन लोक सब सुतल हेतै, अखन जे तू सीटी बजेबही सब उठि नहि जेतै? आँय तैयो ई छोड़ा मानबे नहि करै छै, तऽ हम हारि गेलहुँ। कहलियै थाकि कऽ कहलियै ले कनिकबे दोसर कानमे बजा ले, से जे केलक धार की मूसलाधार बहा देलक कानमे। अहाँके नहि गलती तऽ हमर गलती छै। बच्चाके हम इसकुल भेजै छियै, पढ़ जेतै, लिखतै, विद्वान हेतै, नौकरी चौकरी हेतै। अहाँ एकरा कानमे बुतना सिखबै छियै। कहू तऽ केहन बड़का भारी गप छै। जाउ, आब अहाँ पढ़बे नहि करतै। चल चल, आइ दिनसँ देखलियौ एहि मास्टर पढ़े तऽ तोरो तोड़ि देबै।